हाँ की बात? कतऽ जाइ छा? बाजार जाइ छियै। कैला जाइ छा? तरकारी लाबै ले। हमरा छै ते। तो तोरी के नहीं तोरा तऽ बाजार में ठीके लेतो। हमरा ठेक लेतै। तो ठकतो ना। कहि दै छियौ एहन बात बोलबो न करिया। हट, हम हम जाइ छियै तरकारी सुना लाबै। ना, कहै छियौ से। हाँ कह। तू बाजार ना जा। कथी ले? हम चाहे छी कि हमरा भीतरी में जे है ना, हाँ, से सब हम तोरा देखा दियो। की कथी देखेबी तू? हम अपन गुण सब। तोरा कोन गुण हो रे? कहियो। कथी गुण हो, देखा दा। एते दिन से कहै छियो से तऽ बुझबे न करै छो। कहियो। कह तो, कह कथी गुण हो। बाबू, हमरा हीरो जकाँ मन करियो। ए मुँह ने कान आ बीच में दुकान। ए तोहर शकल देख के तऽ लोको भागि जेतै। कथी? तोहर शकल देख के हाँ। लोको भागि जेतै। अपन थुथुना देखने छा? तोहर थुथुना केहन छौ? किया नहीं, तोरे जकाँ है। मारब अखन के चमेटा ने। मारू। हम पूछै छियो, एते धन संपत्ति केकरा लागी है? केकर लागी? हमर हमरा लागी? लागी है ना। एकर लागी है। देखी छो, मैथिली में केहन केहन मुंह कान वाला हीरो जकाँ लगी छै आ हीरो बनि गेलै, आ हमरा तऽ खाली मने करैया। पैसे से हीरो है रे, पैसो से हैं? हाँ बाबू, सही कहै छो। पैसा है तऽ हीरो है, पैसा न है तऽ जीरो है। पैसे से टाटा से नहीं छै। आ हमरा हैं? पैसा के कोन कमी से कहा था? मुंह कान छू नहीं है तो कतऽ से पैसा? पैसे से नहीं, हम पूछै छियो, पैसा देबो कि ना? नहीं देबो। बाबू, चलिए कोन घर। लगै छियो बात बुझै। नहीं, नहीं, जादे हमरा जाइ छियो हम। हाँ, कहि दै छियो बाबू, हमरा तू न चिन्है छा ना। एक दिन देख लियो तू, एक दिन देख लियो, तोरा नाम के गाड़ी हमर नाम कते ऊपरी रहतै। समझ जा, तू हमरा मूर्ख बुझी जा। देखियो हो। बाबू चल गेल। असगर बैठ न पूछी। तोरा ते गिर पड़लो। कथी? कान में तो पहले गे माय के, कथी भेलो रे? रे कतबो कथी दुनिया भेलो? में चलि गेली, कोनो दुनिया में खो गेलो सब। कैला ना मूड केने छै? कथी भेलो? जा। ओना नहीं टोक, हमरा कहि दै गे ओहि माय। में घूम गेलै। हम सब एली एते अथी एन्जॉय करके। करै हाँ। गेलै। आ ई त सुन ना, कह ना, हम सब तोर साथी छियौ ना। उहे तऽ। साथिये छै ना, दुख थोड़बे तोर हरै छै हमर। तऽ बुझबौ ना। कहि ना, कथी भेलो? सुन, एमर एमर कह। पूजिया, कहि ना। ऊ तऽ मुंह घुमैले ओहि में, हाँ तऽ कहबी केना कह? कहि ना, कथी भेलो? कथी भेलो? कथी कही हम? फेनु आइ जे ओहि दिन तोरा सबके रही कहने, हाँ, से बात आइ फेनु हम अपना बाबू के कहलियै। हाँ। तऽ फेनु ओने डाँटि के भागि गेलियै। कोन बात, खुल के कहि ना। उहे जे हमरा हीरो मन बने के मन करै छै, से बात। गे माय के, डांट देलकौ? डाँटि देलकै। चुटकी में देखो में तो पूरा हीरो जैसा लगी हो। देखी, एमर एंगल से। देखी। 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 ऊपर से नीचा तक, नीचा से ऊपर तक। तू तोरा में हीरो के क्वालिटी हो की? मतलब तू जे छे ना, हीरो के सिवा और कुछ बन ही नहीं सकै छे। ऊपर से लेके नीचा तक ल हीरो है हीरो। बाप रे। एक बात कहियो? कथी? ओना नहीं कहना न तऽ बुझाइया कि हम हीरो भऽ गेली। ए हीरो भऽ गेली, भऽ गेलै। भऽ गेली। बाल देखी ना पूजिया कर, वाह, घुमरल। देखी, घुमरल। आ ऊपर से मालूम कान है, में ये बात हम अपना बाबू के कहै छी कि हीरो बने के सब गुण हमरा में है। तोर बाप नहीं बुझै हो, मूर्ख नहीं बुझै। मान हो से त कथी बुझतौ? ओकरा कथी होता है कि हमरा जकाँ एक्टिंग पूरे मिथिलांचल में कोई नहीं करै छै। हाँ, दुनिया में कोई नहीं करै है। आ से हमर बाप नहीं बुझी छै। ऊ नहीं नहीं, हम तोरा सबसे पूछै छियौ, हमरा एते धन एहि गांव में केकरो है? ककरो से नहीं। त ककरो नहीं। आ एहि धन के, एहि धन के एना के के उड़ाबे वाला हमरा सिवा के है? के है? आ एगो तऽ हम बेटा है। नहीं उड़ाबे उ धन तऽ कथी हमर बाप उड़तै? से त बुढ़ारी में बुझबे न करै छै। एकेटा बेटा छै तू। एके गो बेटा छियै, असगरुआ। आ हीरो के पूरा गुण, नामो कते निमन लगतै के, हीरो असगरुआ। आ हीरोइन से मिलतो हीरो के, मतलब तोरा में उ सब गुण हो जे एगो हीरो में होबाक चाही। है ना? हाँ, मालूम हो, हाँ। हमरा बुझाइत रहिए कभी का हम देखैत रहै छी देखते देखते सपना, ओहि सपना में रहै छियै एना के के मारू ढिसुम, एना के के मारू ढिसुम। तऽ एगो हीरोइनी हतो पूरा हीरोइनिए जकाँ रहै छै। तऽ हीरोइनी हीरोइनिए जकाँ रहै कि हीरोइनी न रहै छै, कैला कि ताले में उ न हौ घोचू बुढ़वा हाँ। से हल्ला कर देलक, टूट गेली सपना। सपना सुन ना, देखते देखते रही सपना देखी। सुन ना, एगो बात कहै छी तोरा। कम। एना कर ना। जे एक बात कही, हमरा तू घाव पर फेर नून नहीं छिलक। गे माय गे, सुन ना, साथी छियो, कोनो नून छिड़के वाला कथी छियो हमसे? आय नून के फैक्ट्री है हमरा कथी लग। कहै छै? हाली हाली कथी कहै कहै छै? छै? सुन ना, सुन ना। मन दुखल है। सुन ना, खुशी भऽ जा भऽ जेबे तू, हमर बात सुनबे तऽ। ए, हे बुझिया, खुशी भऽ जेबै। कथी कहै छियो तू? ओहने एक्टिंग कर ना, झूठे मुट्टे के इमोशनल एक्टिंग करती ना। हाँ, मतलब अथी छै का? हाँ, हीरो हीरो बने के हीरो कोशिश बने कर ना के लेल। तू। देख ना, अखने ला अथी ला पेपर पेन ला, पेपर। हाँ, हम डायरेक्ट पेन आ पेपर लेबै तऽ हम हीरो बनि जेबै। हम डायरेक्ट करबो यार। ए तू ऊपर से नीचा तक। हो गे जन ला जन कथी बात फिल्म छै? समय में जितल ना। हाँ। ये ना के तू करबी ही। आ ये हमर असिस्टेंट आइ। हाँ। आ तब हम कथी करबै? एक्टिंग। तऽ एक्टिंग तऽ बुझली, एक्टिंग तऽ हीरोइनी वाला एक्टिंग करबै कि मारे वाला एक्टिंग नहीं, करबै? इमोशनल इमोशनल। ओ कथी की कहै छै इमोशनल? ई सोच कि तोहर बाप मरि गेलो। हाँ। हाँ। बापे के बाप मरि गेलो तोहर। मरि गेल रहती तऽ मरि गेल न रहते बुढ़वा। ए, आइ जिंदा तऽ केना बुझी के मरि गेलै? तू नहीं बुझी छै। सुन ना, पहले ई सोच झूठे के कि तोहर बाप मरि गेलो। हाँ, तै के बाद ए, सिर्फ सोच है। सपोज सपना दे कि मान तोहर ले, बाप मान मरि ले। गेलो, मान ले, तो तू केना कनबिही? अपन उ फीलिंग जे केना निकालबी? वो ना नहीं करना तू हमरा, जब तक हम अपना बाबू के मुंह नहीं देखबी तब तक केना करना तू ना? बुढ़वा तो अखन चलि गेली बाजार दिस। हाँ। फोटो तो होती ना। फोटो हो बुढ़वा के, ला सर का फोटो। हो गए। हो गेल, ला ना। फोटो है तो फोटो के ए बुझ गेली। फोटो में हाथ चढ़ा दे चढ़ा के। के। आ गंजा बढ़िया लगा ले तू। सुन ना, शुरू से कर, कहबो एक्शन तब। हाँ। बुझले? हाँ। एक्शन करो। हाँ। बाकी पहली बार हीरो बनल छी ना। ठीक है, ला ले रोल। सुन सुन, बुझा बहुत बढ़िया आदमी सब झूठे हो। आइया झूठे फूसे के लागी छी बढ़िया जगह कनी छी। साचो की बुझाई छै, साचो की आदमी झूठे बुझाई छी साचो के। की भेलै? की भेलै? बाबू। हे की भेलै रे? की भेलो बाद में? की भेलो? ओ भैया, बर्बाद भऽ गेली हो। की भेलो? ओ भैया, ओ भैया। की भेलै एकरा? की भेलै? की भेलै? ओ बिलट गेली। की भेलै? ओ बिलट गेली हो। भेलो की? की भेलो? की ओ भेलै? बड़ बाबू दुनिया। शुरू भऽ गेलै। की शुरू भऽ भेलै? गेलै। ए बाबूजी, ए बाबूजी। भैया चल गेल, भेट करे तू केना चल गेलो बाबू? अरे बर्दाश्त कर ना यार, अब की करबी? भगवान के कैसे भेट कर हो बाबू? अरे चुप ना, भगवान के यहाँ मर्जी है तो की करबे? केना जाओ तो ओ भगवान के मर्जी कैला चले हो, ओ हमर मर्जी कैला न भेलै हो। अरे चुप ना, अरे जे है के चले से भए गेलै, अब कते बाबू, ओ भैया, ओ भैया। चुप ना। ओ यार, केना केना हो? तू पहले के भेलै? चुप, अरे चुप ना। ओ नहीं चुप हो भैया। अरे ओ 20 तारीख से कनाई चल हो। दर दुनिया में एगो बाप रहे दुलारुआ। अरे तब की करबी जे है? कोई ना, हमरा दुनिया में एक एगो चल रहे मत वाला बाप। समझा भाई, तू ही समझा, अब के समझे एकरा? चाप रह, जे है के छलै से भऽ गेलै, आब की कोई ना, अब की करबी तब? ना क्या छोड़ के। ए, की भेलौ? देखै छौ, ई दुख में हमर बाबू मर गेलै, ई सब काने न दैयो बाबू। ए, देख ना रे। की भेलै? की भेलै? कुत्ता, देख ना। अरे बे। की बात है रे? अरे बाबू। तो माला तला माला तला चढ़ा के की करी तू? ए, 2 घंटा से कानि रहल था तोहर बेटा, कहै छै हमर बाप मरि गेलै, माला ताला लगा के कानि रहल है। हमरा हमरा मार दे आज करबा रे। हां, आदमी के ठठोर लगा देलकै। हां, झूठ। डरा गेलो रे। डरा गेलियै, देखै छी। देखो बाबू, ये हो छै एक्टिंग में पावर, हीरो बने के क्षमता। तोरा हीरो। देखो, अभी हम एना करके एक्टिंग कर लिया, पूरा गांव के लोग चली चल आयल। देखो, पावर हो। कहै छी बाबू पावर। चल तोरा पावर देखू जो घर में। आइ सुना ना, ए कहै छियो एते बढ़िया एक्टिंग केलिया आ पूरा गांव के आदमी तो तोरा टोला के आदमी तो अभी तक ले बजाले न पार लगलो आ हमर एते हिम्मत जे पूरा गांव के बजा के आनि देलिया। कह दे छियो अब पैसा दा। चल तोरा घर पूछा दे छियो। आइ नहीं, आइ, हमरा आइ, आइ। मार के तू हमरा मार के एक्टिंग कर दे। अब बाबू, अब सुन रे, अब बाबू, आइ, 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 ओ बाबू, अब डर लगी छियो। अब डर ले बाबू, अब बाबू, डर ले।